सभे चलि गेलै, एक रति बच्चोके नहि कोइ रखैत रहै छै घरमे, सब काज काम ओहिना पड़ल छै। आइते सब एक बेर कहतै खाइ ले लाओ, खाइ ले लाओ। ना गो बेटी, ना गो बेटी, चुप भऽ जा, चुप भऽ जा। लोक माय लए कनैत रहै छै, ई हरदम दादी लए कनतै, दादी लए कनतै। ओकरा पाँच चुप चुप बेटा, हमर आबै छै, आबै छै पापा, आबै छै पापा, पापा पापा आबै छै। अच्छा लऽ जेबै नानी गाँव, लऽ जेबै मामाके पास बेटीके लऽ जेबै। की होलै? लियौ ने, देखियौ ने काम। हट घड़ी साला जखनी अगना में आबे तखनी काई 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 खाली करते रहै। कथी करै छै काई काई? अच्छा जा खेल ले, जो खेल जा, खेल पार। अच्छा हम रुक जा। अच्छा ई कहू, अहाँ जेना मुँह गार चमकबैत रहै छियै हरदम बाल बच्चाके देख कऽ, अहाँ तऽ बाप छियै। कथी के बाप? हाँ कहै छै कथी के बाप? जनमलियै ताहि के बाप। कथी जनमलियै? तोरा तऽ हम कहने रहियो कि ई बेटी है कोखि में, जब अल्ट्रासाउंड करबे गेलियै तऽ कहलियै कि एकरा खलास करबा ले, तऽ नहि हमरा चाही, हमरा चाही। हम कहलहुँ रह चाही कि अहाँके बाप माय कहलक चाही? तऽ बाप माय एतै तब ने ओकरा देखेबै। सुनू ने, देखियौ गीत गोस्सा कयलासँ किछु नहि हैत। आ बाल बच्चा भऽ गेलै तऽ बेटा रहै चाहे बेटी रहै, आब ओकरा लिए तऽ सोचऽ पड़त ने। कमेबै नहि, खटेबै नहि तऽ केना काल्हिके दिन पढ़ाइ छै, लिखाइ छै, ओकर नमहर हेतै, पोसि पालि कऽ बड़ा करबै सब। हम खर्चा कुछो नहि देखऽ जानी। पड़तै। हटा करा बेटी के। की भेलै? हाँ भेलै की? कहलियै रखब रखब, हमरा पोती चाही तबे रखियौ, लियौ। तऽ रखबै ने तऽ की की भेलै रे? तोरा किया मिर्गी उठै छै? मिर्गी किया नहि उठतै? किया? जब हम एकरा कहलियै कि हमरा काम काज नहि चले, हम कमाइ खटाइ नहि छी, हमरा बेटी नहि चाही, हमरा बेटा चाही, बेटा रही तऽ कमा कुछ और के करी। देतियै। ना ना रुका ना, चुप, मम्मी एक से बेर गप चुकला करै कि छियै। एक बेर बोला कि सीधा मुंह फुला देबो हम। ए सारा दुआ का जो मुंह संभार के बात कर। तो तो हमर बेटा छै, कते कमा के दै छै हमरा खोइछा में? तऽ तू उम्मीद केना राख लेली कि हमरा बेटा होइ छै तऽ हमरा कमा के देती रे? हाँ? बेटी छी ने, बेटी छी, लक्ष्मी छी। कतौ कोनो गाममे जे बियाह करबै अतै तऽ एक ठोना मिठाई के ना आस रहतै, लेकिन बेटा से एकटा सरफ एकटा साबुन के आस नहि रहतै। एते दुनिया में देखै छै लोक के कते बेटी से सुख होइ छै आ बेटी से सुख होइ छै। आँख नहि खुलै छौ तोरा? हमरा नहि चाही बेटी। ओकरा संगे संगे मगिया तोरो नहीं खोले छौ गे? आ तू देह चोरी करै छै, तोरा गुण लगै छौ, देह में कमाइ छै ने खोटाइ छै, ओहिमे एकर कोन गलती छी? की भेलै? एहि बच्चा के कोन गलती छी? काम काज लगतै तब ने काम काज जेबै करे आ ले। काम आँय? काज नहीं लगै छै तऽ ई बच्चा के की दोनी? आब कहै छी जे पैरा लक्षण मनहूस छी, कहियौ तऽ। अरे हे, ओहि बच्चा तोरा की बिगाड़ै छौ रौ? की बिगाड़ै छौ हम बच्चा? कहने रहिए ना। हाँ। जब अल्ट्रासाउंड करबे गेलै तब पता चले कि बेटी है तऽ कहले नुकसान करा देले। किता? हाँ तब जाके तोरा सबके जिद पर रखलिए आ एकरा। बेटा रहतियै तऽ पेटारी में बांध के रखतही। आ बेटा रहिते बंद तऽ कर दे। जन्मे थी, आ बेटी भेलै तऽ कथी भेलै रौ? ओते कहाँ से लेबै? अरे बियाह शादी करबा पहिल तू। संतान छलै तैं कहलियै ए, चाहबो बेटी दह। अपन नसीब लऽ के अबै छै, लेकिन बेटा के नसीब बाप महतारी के लिखऽ पड़ै छै। बेटी अपन नसीब लऽ के अबै छै, जे घर में पैर रखै छै ने ओते उ ओते ओकरा अरे ओकरा समय पाछा के भगवान चक्कर लगा छै, दै। धीरे धीरे ठीक जकर भऽ बियाह जेतै। होतै, दान होतै तब हाँ। के लेल, समझले? लेकिन तोही बेटा ठीक कर जन्माबै दी। छै तऽ बेटा के बेटा के कर्म भाग लिखऽ पड़ै छै हाँ बाप तऽ महतारी लिख के। दिहे। धूरे धूरा रच हम के एगो चाहे रुपया बेच नहीं के। देबै कमा के, नहीं काम धंधा करबो, कुछो नहीं करबो, सारा है, भार तू केना उठैहे। नहि देबी? बाबा, है, खाली बेटा मोन छी कि लगले कथी छी ना? सुतै। है, पुरुष छी कि कथी छी? मौगी छै? हम नहीं काम धाम करबो। एक एक हम काज करबे है, करै छियै, बापे सब किछु करतै तऽ बापे गेल रहौ मौगी लग? बापे के जन्म छौ कि तो जन्मेने छही? अल्ट्रासाउंड करबै ले रहियै तऽ कोई बेटी छोड़ दे छौ तोहू। हाँ? कोई ठीक हो, बाप गेले कि के गेले? नहीं गेले द्वार की बेटी तोरा सबके पसंद है, बाप के की पसंद है, बजै हमरा नहीं छौ? पसंद है। ई निर्लज छै तऽ उ निर्लज भऽ जेबा। उल्टा पुल्टा मत बोलल करिए। कथी उल्टा पुल्टा बजै? तोरा हम कहने छलियौ ना? ए, ए, छड़ा, ए। बेटी नहीं छै, तोरा कहने छलियौ ना? देखै छी। ए, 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 खून कर देबो घर में। मोर लाबै छी। सरदा लाश घर में लीला घर केले में। छै, लीला केले छै घर में तो। तोरा देखी। जबरदस्ती हमरा बच्चा चाहिए, हमरा बच्चा ना, चाहिए। बच्चा चाही नहीं। जबकि जाने कि हम काम धंधा नहीं करै छी, कमाई खटा नहीं छी। ना। अरे तऽ कोढ़िया छै। दादी दादा देह डोलबऽ नहि चाहै छी। ए अते के बेटा कमाइ छै कि नहि कमाइ छै? इनी ठल्ला घूमतै एना बाल बच्चा हाँ। नहीं रहतै, एना अहिना पारा जकाँ घूमैत रहतै। घूमबै किया? धिया पुता नहीं रहतै घूमबै। जन्मतै, बेटा जन्मेतन खाली। हाँ? सब सब एतबे सोच रखतै कि बेटा जन्माते बेटी कतऽ जतै? हाँ? कहि देलहुँ। अहिना सर भर के घूमैत रहतै। उ तऽ अपन लंगोटा झाड़ि कऽ बाहर चलि गेलै, निकलि गेलै जे हम नहि जनबेलियौ, नहि हम जानै छियै, नहि हम कहलियौ रखै लए। अहाँ दुनूके वजहसँ ई धरती पर अयलै हन। अहाँ दुनू कहलियै जे नहि तू पैदा कर, तेँ हम केलियै। अये कनिया, अरे, ये अहाँ दुनू सुनू कहि ना। हम तऽ सोचलियै कि बियाह दान भेलै आ धिया पुता समय से भऽ जेतै। हाँ, हाँ। अखन हम करऽ वाला छी, गु गोस्तर हम अपने करब, तेल कुर हम अपने लगायब, पोस पाल के हम सियान कऽ देबै। हमरा जिंदगी में अगर हमरा जिंदगी में बियाह दान होतै तऽ की हमरा से जते बनत हम करब कि नहि करब? अरे जिम्मेदारी बढ़तै तऽ सोचलियै कि तऽ काज सोचलियै कतौ धिया-पुता करतै भऽ जेतै तऽ आओर हैं? टेंशन बढ़ि जेतै तऽ आओर कमतै बाप रे मन बाप। लगा के। एक बेर किछो कहै छी तऽ अहिना मार मार के हमरा दौड़ै ई निठल्ला भऽ गेलै हमरा हैं? अड़ोसी पड़ोसी के बच्चा के देखी दे रहा सारा दुआ आ की हालत तू कऽ देल छी तहिन कऽ कऽ के ई बच्चा के से देखी तऽ सॉरी सॉरी लो लांगर छ रौ लखबा मारने छौ हाथ में हमरा के लखबा लखबा मार तऽ तोरा के लखबा मार लक्ष्मी ठोकराबै छै लखबा देखिए मारतै। दर दर भटकबे तू लक्ष्मी ठोकराबै कमाइ छै ले जो हम नहि जेबै कमाइ ले तोरा कमाइ के बुढ़ारी में गैर घैस के जत्ता से तत्ता से तू खिया पालन पोषण करा लेकिन हम एहि जन्म के अगलो जन्म में हम जेबै अरे कमाइ है सुन याद सुन रखिहे। हम कता से करबै जहाँ से हमरा हुआ। अपने बीमारी रिक्शा वाला चलावा के चाहे जे करऽ। दवाई ला पाइ नहि होइया तोरा घर से मतलब नहीं छौ घर से मतलब नहीं छौ ना हमरा घर से मतलब एकरा से मतलब नहीं एकरा आहा, अच्छा एकटा कह घर से मतलब छौ ए सुनू बच्चा ना से मतलब नहीं छौ तोरा ठीक छै एकरा हटा देबै आ फेर दोसरो बेर जे बेटी भऽ जेतौ तऽ बार बार जेबही अल्ट्रासाउंड करबै ला सार अल्ट्रासाउंड पर पुछियौ। सरकार बैंड केने छै रौ पुछियौ तऽ भला। पकड़ल जेबै ने तऽ जिंदगी भर जेल में भऽ जेतौ सब पैसा के कमाल है पैसा पर सब कुछ होई कमा कमा सब किछु ढेरी होइ जे छै कैले पैसा छै पर। कमा कमा ढेरी जे कैले छै पैसा के कमाल छी जते बेर बेटी है तो मारे ते जइया कोई खेमे बेटी है तो मारे ते जइया जते बेटी से लोग घिन करै छी ओतबे नंबर लगै छी ओकरा घर में ठीक छै ला हम ई भाषण नहीं सुनै छी केकरो ओतबे। सब अपना अपनी का हमरा अथी कर के गरम के फांस दे अहाँ देले। टेंशन किया लै छी हम किया नहि लेब जब एतबा बार से जन्म लेके एतबा बार से एते बार के भऽ गेलै सियान होतै बियाह दान अखनी होतै अहाँ तऽ अपना कहै घर चलि छियै जेतै। अहाँ कहै छियै जे हम आब कतऽ से करबै बुढ़बा कहै छै हम हमरा से जे बोलतै हम करऽ लए तैयार छी तो हम चिंता करबै। कथी ले करै छ कनिया हम करबै। ए, चिंता अरे नहि हम करबै। एखने मरि रहल छी हाँ तऽ ताहि दुआरे कहि के जाइ छियै हाँ। हम कुछो नहि करबै एहि के बाद नहि बुझलऽ ना? करबही। सारा जिम्मेवार तोरा दुनू के। जाहि बच्चा के माय मरि जाइ छै ओकर दाई बाबा पोस के ओकरा बड़ करै छै कि नहि बियाह दान करै छै कि नहि करै छै टेंशन नहि लियौ हमरा से जते बड़ हाँ। करतै हम करबै आ ओकरा आ बाद जा दियौ ओकरा राखल करू ए जा दियौ जा ओकरा बाबू ना हमर दाल भात खैया घर में की हाँ दाल भात खा जाओ दियौ चलो बाप रे बाप आँय? दाल भात अच्छा चल हाथ गोड़ धो दै छियै पहिले चल जाइ छियै टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै सब कहै कैला ना आबै छी कैला ना आबै छी कतऽ जाइ छियै यौ की भेल चाची कथी हेतै से कहू काम धंधा करै छियै कि नहि काम धंधा करबै चाहे नहि करबै अहीँके ठीका लेने छियै तऽ एना किया बजै छियै से पहिले कहू आ नीके लए कहै छी कि खराब लए कहै छी अहाँ हमरा किया कहब किएक टोल पड़ोसमे जे देखबै जे एना करै छियै बैठल रहै छी बाल बच्चा भेल कनिया भेल आ तहन नहि काम करबै तऽ लोक कहत नहि बाल अहाँके बच्चा भेलै तऽ हमरा मर्जी से नहि भेलै हमरा माय बाप के मर्जी से भेलै आ ओकर पूरा खाना खर्चा पढ़ाई लिखाई कपड़ा लत्ता शादी बियाह तक सब हमर माय बाप सोचते हम नहि सोचबै एहि दुआरे कि हमरा बेटी चाहिए नहि छलै जबरदस्ती बेटी भेलै जब अल्ट्रासाउंड करेलियै पता चले कि ओहिमे बेटी है तऽ ओकरा तखनते ने हत्या कऽ देलकै गर्भे में है नुकसान बेटी के करबा किया हत्या देलकै कर देतै यौ केहन बात अहाँ बजै छियै आ अहीं जे पैदा भेलियै तऽ अहाँके माय भेलै तब ने अहाँ पैदा भेलियै एहन बात किया कहै छियै जे बेटीके हत्या कऽ देतै आ कमेबै खटेबै नहि तऽ बुढ़बा बुढ़िया सब दिन जिंदा रहतै ओकरा लए एना जब किया तक बजै जिंदा छी? रहते नहीं जेते तो आँय? जमीन बेच बेच के खेते खखोल के लेकिन हम एहि जन्म के अगलो जन्म में नहीं कमेबै कते दिन जमीन बेच कऽ खेतै कतकुन 50 बीघा जमीन है आ 50 बीघा रहतै तऽ बेच बेच कऽ कए दिन उ रहतै से कहू ने कमाउ खटाउ नीक बुद्धि ज्ञान करू बुझलियै अहाँ हमर ठीका लेने छी ठीका आँय? किएक लेब? हम कमायब चाहे नहि कमायब तऽ लोक कहत नहि किया कहब अहाँ के एना अहाँ के? से कहू ने पहिले बताउ ने अहाँ के? किया कहै आँय? वाला छी कहब कथी के एना करबै कहब? तऽ लोकके कथी कहब? देखल जेतै, से हमर पहिले मर्जी, हम कहू ने। कमायब चाहे नहि कमायब। गाँव समाज में एना करबै गाँव तऽ समाज में लोकके कथी नहि देखल करबै? जेतै, लोक कहबे करत लोक तऽ अहाँ बुझलियै? अंगना जाइ छी मांगै लए? आँय? हमरा नहि अंगना कमाइ किया छै, अंगना जायब जाइ छी मांगै लए? छुआइ लए? आँय? किया जायब हमरा आँय? अंगना मांगै लए मांगै लए जाइ तहन ने लोक कहै छै तऽ जबरदस्ती बाप के लए पतिया छै हमर मर्जी, हम की करब, नहि करब, हमर घर के बेटा, हमर बीच में अहाँ दखल अंदाजी नहि करू। और ककरो मर्जी छै की करतै हमरा सबके बाल सुना बच्चा नहि है यौ कोई एक बेर एना के कोनो बात कहै छै तऽ मुँह पाँच उठा उंगली कऽ एक रंग तकरे है कहै छै। पाँच उंगली एक रंग है एक रंग सबके अपन अपन मतलब दिमाग है अपन अपन सोच है अपन एहन अहीं के दिमाग है और ककरो दिमाग छै कमे कमेथिन खटेथिन नहि आ बाल बच्चा नहि के कमाइ छै तऽ अहींके घर से मांगि के लऽ आबै छी। अहीं के घर से मांगि अहींके घर वाला किया हमरा घर से से मांगि के आनब? ठिका रखने छी जे हमरा घर से ठिका मांगि के रखने छी। आनब अहाँ टोकली किया हमरा ये? किया टोकली किया? किया टोकब हैं? अहाँ टोकै छी तऽ झगड़ा बड़ में नीक, साथी हम कर टोकै छी दै तऽ बड़ छी। खराब झगड़ा हैं? निकल- भरि गाँव में झगड़ा लगे ने घुरा झगड़ा की तऽ अहाँ लड़बै छियै, से नीको बात बुझै। हमरा कहैया तऽ हरदम लड़िते रहै छियै सब चीज सँ कहाँ जाइ छी चाची गोर लागै छी खुश रहू ठीक छियै जाइ ने? छी काज छिकै हँ ठीके छी आओर कनिया निया हँ कनिया की ठीक रहतै की बौआ अहाँ केहन छी आ बौआ ठीक छी ने मन खराब रहै ठीक रहै छी ने हँ बौआ दबाइ ठीके ववाइ छै बौआ तऽ घरमे टंटा खेने रहै छै की भेल? बुझलियै अरे बियाह दान कऽ देलियै तऽ सब चाहै छी कोन दाइ बाबा एहन होतै जे नहि चाहतै कि जे हमरा पुतोहके सास ससुरके तऽ होबे करै छै कि बियाह केली बेटाके तऽ पुतोहके धिया पुता भऽ जाय भेलै पोती भेलै। आब कहै छै कि हम नहि चाहै छलियै कि धियापुता ली, ओ कहै छै हम नहि चाहै छलियै धियापुता ली। हँ, छौड़ा अल्ट्रासाउंड करेने रहै, ओकरा बेटा चाहैत रहै, भऽ गेलै बेटी। ओ तऽ भगवानके हाथमे छै ने, बेटा बेटी अपना हाथमे छै। आब एहि बातके लेल सब दिन घरमे कुखरो होइ छै। मौगिया तोरख बेटी भेलौ, बेटा होइतियौ तऽ हम कमा कमा दितियौ, नहि कमाइ छी नहि खोटाइ छी, भरि दिन तसबाही करैत रहै छै। बेटा के समझेबै तब ने। साफे कहै छी बेटी भेलौ हँ तऽ तो बेटा होइतियौ तऽ कितनी हम सब जूता मोजा पहन के हीरो बन जेतै, उ नाम होतै कि कमैतै खटैतै? हैं, आब ओहिसे काम होय? मौगी अलगे टेंशन मे रहै छी एहि चलते। कनिए के समझाबै छोटी, समझेतै बौआ। मारै छै तऽ किछु कहै छै, धिया पुता तऽ मारै छै। तो जन्मेले तोहे कहले बच्चा ले, बच्चा ले, हमर माय बाप कहलकौ तू वएह रख। की कहू, माइए बाप के छै। बेटा बेटीमे कोनो फर्क नहि, छै? कोनो फरक। बेटी से देख हमरा मिठाइयो के आस रहै छै की। हाँ। ओ अपन नसीब तऽ बौआ कहै छै, ओकर नसीब तऽ भगवान लिखिए के भेजै छथिन, लेकिन बेटा जन्मबै छै तऽ बाप महतारी के लिखऽ पड़ै छै। लिखहे चाहे दूरे पड़ै। दूर बेच के अहाँ लिखिए हुआ, चाहे अरज के लिखिए, होइ छै कि नहि होइ छै? हँ। की कहू, घर के लोग इएह सब छै। दिमाग खराब रहैए, समझावल टेंशने करू। मे रहै छी। ठीक छै, जा चलू। मम्मी का सुनू ना ने। कथी भेलू? कहली जे काम आर ढूंढलियै? तोरा एक बेर कहलियो समझ में नहीं आबी हो? एक बेर कहलियो के जन्म कि अगलो जन्म में हम काम धंधा नहीं करब, तो दिमाग में तोर काज नहीं करी हो? हैं? अहाँ एना ना समझ नहीं तऽ किया बजै ना छी? समझ नहीं छियै हम, बहुत समझदार छियै। एकर भार हम नहीं उठेने छियै, बूढ़ा बुढ़िया उठेने, बूढ़ा बुढ़िया सब कुछ करतू, हम नहीं कुछो करबू। तऽ अहाँ अपनो पेट ला नहीं कमेबै, हमरो पेट ला नहीं केकरो कमेबै। ला नहीं कमेबो, बैठ के सिर्फ चुपचाप हम खेबो, की बुझली? मर्दबा तऽ सुनि ले तू, अगर तू तो अपना जिद पर उतरल छी तऽ हमहूँ अपना जिद पर उतरल छी। कथी तोरो करबी? घर में खाइ ला नहीं देबू। तो हमरा नहीं देबी? हाँ, नहीं देबू। हमरा नहीं देबी खाना, हमरा नहीं देबी, हमरा नहीं देबी खाना, हमरा नहीं देबी, हमरा नहीं देबी खाना। हाँ? भागे तू, भाग जा, भाग जा। तू ही एते घर में काज, तू ही एते घर में काज, तू ही। कह देलियो मर्दा, हमरा बेटी के तू हाथ नहीं लगा सकै छी। भुलाटी धने छौ, गरंगा धने छौ तोरा हमरा कमाइ देबी में। हमरा देबी, हमरा देबी गुलाठी, हमरा देबी गुलाठी, मार के हम खत्म कर देबो सीधे। दोनों माय बेटी हमरा लिए काल छै। चुप चुप, तोरा खातिर एते एते घर में है जे नाच डरामा, आ तोरा खातिर हम एते मार के ई धोतिया टाटी वाला पोती वाली हदा वाली सब कहलक तू बेटी के पैदा करो, हम देखबो, हम देखबो के सब मोरा लिया। रोज रोज के कंटेंट से नीक छै जे तोरा हम मारिए देबो, तोरा बे न घर में काल के तो बैठ के रोज आज के कंटेंट से नीक छै जे तोरा हम मारिए देबो। आगे बढ़ के जे तोरा दिक्कत है तो वैसे नीक छै जे जाई बोले तोरा पैदा करियो, बोले तोरा हम। कतऽ जाइ छथिन काका? कतऽ जायब, तकदीर के मारल बौआ रहल छी। हर कतऽ जेबै कनिया? आँय? कतऽ जायब, नसीब में जे लिखल है से बौआ रहल छी। की भेलन? गोर लागै छी। खूब खुश रह। अरे की हेतै, घर के जे टेना मेना छै, छौड़ा लग कऽ तऽ एकदम से तंग तबाह भेल छी। पता नहि के की पढ़ि कऽ खुआ देलकै, की दिमाग फिर गेल छै। अब कह तऽ, धियापुता अपना बसमे छै कि बेटा हेतै कि बेटी? बेटी जनमि गेलैया, ओकरा देखऽ नहि चाहै छै। कहै छै जे तोही जनमेलहक। कहै छै हम मना केने छलियौ। पेटमे बच्चा छलै ने, अल्ट्रासाउंड करेलियै तऽ पता चललै जे बेटी छै। कनियाके कहलियै जे की करबै, बेटी छै। कहलकै पहिल संतान अछि खानदानमे, की करबै, आबऽ दियौ जे छै। हमरो सबके एकटा खेलबऽ के सहारा भेट जाय। ई की कहै छथि राम कहानी बुझलखिन? जाइ छलखिन, हमहूँ कनि दोकान जाइत रहियै, रास्तामे भेंट भेलखिन। से जे मंगला बाबाके कहलियै यौ काम धन्धा नहि करै छियै, ताहि खातिर की कहियनि हमरा जे संगे ओ लड़लथि हँ, आइ तक एहन एहन बात सब कहियो नहि कहने छलहुँ। कहै छलै अहाँ हमरा के कहनहार छी, अहाँ हमरा किया कहब, अहाँ हमरा खाय लए दै छी, अहाँ अङ्गना मांगै लए जाइ छी। बेजती बेजती हमरा कऽ देलकनि हँ हिनकर बेटा, बुझलखिन? के कहतै, कहिया? लोक सुनतै? हमरा हमरा बिमरिया देह अछि, ए कहैया कि हम एकरा नहि देखबै, तोही सब एकरा देखहक, एकर शादी बियाह पढ़ाइ लिखाइ जे छै से तऽ कहू। हमरा तऽ अपने बीमारी अछि, कखन छी नहि छी मरि जायब। ई कते दिन देखथिन से पहिले कहू तऽ? बूढ़ भेलखिन, आब हुनके देखऽ पड़तै। बेटा से बेटी कहू। में की फर्क छै देखै छियै? कोनो फर्क नहि आइ काल्हि छै। तऽ बेटी सब पढ़ि लिख कऽ कते बड़का बड़का काज अरे करै छै। बेटी बेटा में अंतर सही में कहलखिन हँ। आ बेटा की करै छै आ बेटी की नहि करै छै से पहिले कहू तऽ। आँय, एतेक हिनका बेटी आगाँ बढ़ि गेला तैयो आदमी के सोच नहि बदललै, सोच जेहने के तेहने रहि गेलै, बुझलखिन ना? की करिए, किछु नहि समझ में अबैया, किछु नहि समझ में अच्छा अबैया। सुनत तऽ समझा बुझा दिहथिन, की करती से कहत पहिले। आँय, हम जाइ छी अपना काज करै लए। ठीक। बेटी हमरा माफ कर दे। कोई में एहन नहि छै जे अपना कोखिसँ बेटी पैदा करि कऽ आओर ओकरा हत्या करि दै छै, लेकिन हम मजबूर छी बेटी। हम नहि चाहै छियै जे आगे चलि कऽ तोरा आओर दुख हो, किएकि तोरा सबरा दुख अब देखल नहि जाइ छलौ, ताहि दुआरे तोरा हम अन्त करि देलियौ बेटी। जब तक इंसान अपना पैर पर नहीं खड़ा हो जाए तब तक बाल बच्चा पैदा नहीं करे के चाहिए। हमर कोई कसूर नहीं छै बेटी, हमरा माफ कर दे।